चल ओ कर छौ ओ कर छौ चल बाप रे बा हमरे कपार में बथेल छाली मोछ वाली मौगी आ जा मर्दनी मौगी हमरे कपार में तू बथेल छला तोहर बाप जे ह हमरा गला में ढोल बांधि देलकौ गला में ढोल बांधि देलकौ जयमाला पर एकदम मोछ एकदम साफ सुथरा छलै आ जौ बियाह के देलकी एको महीना नहि भेलै आ मोछ मोछ जलमि गेलै मोछ जलमि गेलै हमरा के मारै छियै मारै छी तोरा हम रखबौ नहि जाइ छौ तोरा बाप के दुआरी पर छोड़ि देबौ हम दोसर बियाह करबै हम नहि रखबौ हमरा नहि चाही मोछ वाली कनिया नहि चाही हमरा मोछ वाली कनिया लोक सब देखते तऽ की कहते हमरा गाँव में पूरा मंगलपुर घिना जेतै कि मंगला के बहु मोछ वाली चल चल हम नहीं जेबै चल जब ही केना नहीं जेतो तो तोहर ना ना चल तोरा बाप के दरवाजा पर छोड़ देबो तकर बाद तोरा जे करे के होतै चल चल हम तोरा से परेशान भ गेली परेशान भ फिर चल ना खेल चल ना नहीं चल जेबै हम हम देखबी तू मर फटला ले यो नहीं नहीं ओ दायर देबो हम पीट के चल चुपचाप चल पता नहि की हेतै नहि हेतै आँय ई कौआ जे छै से भोरेसँ काँय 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 केने कनिया ए कनिया हाँ कथी भेलै बाबूजी की करै छह ए, खाना पकबै छियै भेल हँ नहि अखनी नहि भेल छै ए कनिया हाँ आइ तऽ मोन बड्ड घबराइ छह कथी ले कथी भेलै बैसते अच्छा लाब भिनसरसँ जे छै हाँ जतऽ जाइ छी कौआ काँय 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 करैया हाँ, मोन घबराइया हमहूँ सुनलियै बाबूजी भोरे से एकदम से करै छ न हाँ हैं? भोरे से क्या क्या करै छै ए, किछु अनहोनी तऽ नहि हेतै धर, कौआ सुख- जे सुख कुचरै भोरे छै भोरे भोरे चल अच्छा, चल, गे, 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 अगे आय ले पकड़ पकड़ छोटा पकड़ बबुआ भैया भैया उठू ए, उठू उठू अरे बा उठू हे मेजबान हे हे कसाई जकाँ किया के कर छियौ आइ आइ एना किया हमरा बेटी संगे किया केलौ अहाँ करलियै? शुक्र करू जे घर तक पहुंचा देली नहीं तो एकरा रास्ते में खत्म कर देती चुप रास्ते नहि में कानू, चुप बाप नहि रे कानू, बाप चुप हे की एहन भऽ गेल हे जे रास्ता में खत्म कऽ देतियै की भऽ गेल हाँ? सबसे बड़का बुद्धू हम ही सबसे बड़का बुड़बक हम ही आ ई ये मोछ वाली मोछबा? बेटी से हमरा बियाह करा देली हाँ आइ। कथी है कथी है कना कतऽ छै मोछ अहाँ कथी के देखलियै कता मोछ देखियौ ने ए आ चुप बाबू चुप बाबू चुप चुप बाबू करै आ छलै। देखियौ आ देखियौ तऽ तोरा आ रुक ना गे बेटी रुक ना एना मारतै हे नहि कानू दैया नहि कानू आइये अहाँ हमर मोबाइल के हमरा किया मारै छियै मेजबान जहाँ के मारब किया नहि भरि थारी खाइ है आ भूस भूस पदै है कोनो काम धंधा नहि करै है आ देखियौ मोछ देखियौ जखने चुमा लेला जाइ छी कि मुँह में मोछ हमरा गड़ि जाइ है ये तऽ उ तऽ गैस तऽ अहूँ छोड़ैत हेबै तऽ उ तऽ नॉर्मल गप छियै उ सबके होइ आ छै मोछ जे गड़ै है से चुमा लै छै तऽ मोछ है गड़ै कनिया हमर हटू ता है मोछ जे जन्मै छै हमरा ओहिठाम छलैया तऽ मोछे नहि होइ छलै अहाँ ओहिठाम गेल तखन ने मोछ भेलै ओ, है, जादे अहाँ हमरा पढ़ाउ नहि सिखाउ नहि गलत खाना सफा चट लगा के एकरा जे बियाह हमरा से कऽ देलक बाबूजी हाँ। ठीके बात कहै छै मेजबान अपन दैया के हते एते मोछ छलै आ उ तऽ बियाह तऽ झाँपि तोपि के करबा देलियै उ सफा चोट लगा है, देने चुप चुप ई और जे छै से बात के खोलै छै अरे झाँपि पोति कर मेजबनवा के जे पता चलि जेतै तखन जे छै से पता की चलतै पता चलि गेलै तऽ लोक एलै ने ए फुसुर फुसुर नहीं बतियाओ फुसुर फुसुर हाँ। फुसुर फुसुर बतियाई से नहीं काम चले वाला है मेजबान हमर एकटा बात कहू हमरा हम जन्म देलियै बेटीके ए एक रत्तीसँ लऽ कऽ एते टा के लिए अहाँ आँय, चुप। मोछ नहि छलैया जे हेतै अब से अहाँ देतै। ओहिठाम गेल हैत ओ। अचर कुचर दैत हेबै खाय लए ओ, ए, मोछ। मर्दबा वाला जे है आइटम सब दैत हेबै खाय लए बाबू। गे बौआ रुक ना रुक मोछ चल, बा- बाबू पर बाबू मेरा सामने पर मे कलंक मारै छै हमर ननद मारबै के नहि। अहाँके एको रत्ती हम एकरा नहीं रखबै हमेशा हमेशा के लिए एकरा छोड़े ला लिए हन बुझलिए नहीं अपन मोछ वाली बेटी के रख मोछे ना छै छै तऽ जनानिये ना मेजबान हे कहुना के हमर इज्जत राखि दिअ मेजबान नहि छोड़ू हमर ननद के गाम टोला के लोक की कहतै नहि छोड़ियौ हाँ हाँ हम नहीं छोड़िए एकरा रख ली आ जे नसीब ताकि लोग सब टोला पड़ोसा के लोग सब दुसते हंसते तऽ बड़ यै, नीक नहि दुसतै एहि तऽ गौरव के बात छै आ सुनू ने। ई तऽ बुझियौ मीडिया वाला के जे पता चलि जेतै अरे सुनू तऽ ना। अंगना मे आबि के एना के कैमरा लगा तऽ अहाँ ना मीडिया वाला के बजा लिअ जते कलाकार अथी कथी सब है सब न्यूज वाला के बजा के आ तकर बाद जे बेटी के फोटो घिचा के ओके साथ बाप आ पुतोह सब मेजबान सबके अहाँ धऽ दियौ सुनू ने हम कहै छी सब दिना हमर ननद नहि मोछ छिला लेतै ककरो पते नहि पते चलतै नहि चलतै हाँ। अच्छा। आ मेजबान हाँ। एम्हर आउ आ कथी लाबी आ देखियौ ई सब जे छै से नीक बात नहि अहाँ तऽ कते चिकन आदमी छी आँय अहाँके प्रशंसा तऽ पूरा गाम हम ढोलहो पीट कऽ करै छी एकटा काज करू ने घरके इज्जतके बात छै हाँ। सब दिन 2 टका के बिलेट मंगा लेब आ सब दिन छील देबै अच्छा आ नहि। आब हमरा इतने रह गेले हन आ सुनू ने। 2 रुपया के ब्लेड लेबै 10 रुपया के लेजर खरीदबै आ ये सप्ते सप्ते जे हमरा बहू के मोछ छिलैत रहबै ने सप्ते नहि डेली ओ डेली डेली बुझियौ धुर, कते ओकर हल्ला पैसा करै ओकर छै। पैसा के देतै बाप, ओकर पैसा के मेजबान, देतै ना, ना, सुनू 2 रुपया के जे रोज भेलै तऽ 60 रुपया के महीना भेलै 60 रुपया के महीना के देतै की करतै हमर ननद के छोड़ि देतै आँय छोड़ि देतै हमर ननद के नहि एकटा बात कहू तऽ अखनी बियाह के लऽ गेलै तऽ ओहो घर के इज्जत भेलै हमरो घर के भौजी इज्जत। उ सब हम कुछ नहीं जानै छी बाबूजी हाँ। अहाँ अपना बेटी के राखू हाँ। ई मोछ वाली के अहाँ राखू हाँ। बुझलियै ओहि के बदला में हमरा एकरा दऽ दिया एकरा दऽ दिया अरे, अरे, एना किया? हमर घर वाला नहि या केहन गप करै छी अहाँ तऽ अहाँके विचार आओर भ्रष्ट भऽ गेल अछि विचार ना हमरा उ नहीं चाही हमरा इहे भौजी नहीं कहा कर ई हमरा दऽ दिया ओना चाही किया हमरा करै साथे। छियै? उ केना दऽ दिअ हम अहाँके है? आ ओकर घरवाला जे एतै तखन है? ओकर घर वाला देता की है तऽ तोरा खुंडी खुंडी काटि देतौ खुंडी खुंडी काटि देतै तऽ ठीक है बेटी के राखू हम जाइ ए, छी ए, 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 मेजबान हे मेजबान, हे, हे। करू ने। नहि, एना एकरा जे छै ने कोनो नीक डॉक्टर से देखा देबै आ लेकिन मोछ अहीं ओहिठाम गेलैए तखन नहीं बाबूजी हम एकरा नहीं लऽ जा सकै छी मोछ वाली मौगी के देखै सुनै ला बड़ सुंदर छै हमर ननद हाँ तो देखियो ना कते सुंदर बाप रे बाप देखियो कते सुंदर जते हमरा ने मोछ दाढ़ी है तते ओकरा मोछ है कारी खुट खुट हैं बाप रे बाप की करबै करियै? तऽ एहिना होइ छै देखियौ घर के इज्जत जे छै ने एकरा जे छोड़ि देबै तऽ फेर दोसर बियाह जे अहाँ करबै तऽ बड़ा किया नहीं हेतै किया नहीं ये बड़ा प्रॉब्लम है प्रॉब्लम होय है कोई नहीं बेटी के प्रॉब्लम है बेटा के नहीं प्रॉब्लम है 17 गो बेटा बियाह करे है बुझलिए ने आब जे हमर ननद के छोड़बै तऽ बियाह टाइम में यहाँ हमर ननद के देख सुन के बियाह करना छलियै जे मोछ छै कि दाढ़ी छै अगर छोड़बै तऽ पुलिस केस कर देब छोड़ब नहि ए तऽ हम डरे वाला नहीं छै थाना डरे पुलिस के हम जेबी में लऽ के चल छै हम डरे वाला नहीं अच्छा छियै तऽ ठीक छै हाँ, हम एखने डरे वाला पुलिस नहीं के छियै। फोन करै छी हम एखने करू पुलिस के ठीक हम छै नहीं नहीं रहब जाइ ए छी आना सुनि लिअ आधा संपत्ति लऽ लेबै आ हम अपन ननद के हम अपने नहि, लगना राखबै आ नहि राखबै। बुझी हमरा इहे गोरकी के दऽ दिया नहि, एकरा नहि, से नहि, बियाह करा दिया खसुआ, बगर खसुआ, रे, टुटकी वाला तोरा, हे बाबा, तोरा बेमारी पकड़ौ तोरा, टुटकी पकड़ लो, तू जीते मर जाय तोरा, जमा ठनका गिरबा, सब घर खसौ तोरा, फौजी पकड़ लो, हे दा वाला रे, बियाह वाला रे, कोढ़ा भी को लखा पकड़ लो, तोरा कोढ़ा ठीक, कोढ़ा तऽ हमरा लग की कमी है भौजी हमरे से बियाह कऽ तोरा ले सन के हमर सिया नहि छै हमर सिया एकदम फौजी में छै हमर सिया तो तोरा छाती में गोली ठोक देतो के। बुझली ना नहीं, नहीं नहीं काम छोड़ दी। ठोकबाइए दियौ गोली नहीं, हमरा हम अपन सिया के हम ठोकबाइए अपने दियौ नहीं, नहीं, हम अपन ननद के अपने राखबै तू निकाल निकाल रे भरुआ निकाल तोरा तोहर बहिन के ना हमर सिया बलू लाइब ले तो तू निकाल हमर घर से ए मुंह संभाल के ए, बाज मुंह संभाल हमर बहिन के बारे में एकला जुने बैठ सकै छी हां तोहर बहिन के हमर सिया उठा के लाइब ले तो निकाल भरुआ तू अपन के टेटा निंघालबे ना करो अपन माछ वाली के के बियाह। कथी टेटर छै है एकटा मोछे न निकलै या है तऽ राखू माछ वाली बेटी के हाँ। हम अहाँ के बेटी के नहीं राखब निकाल। बेटी के दोसर बियाह कऽ लिया हमहूँ जाइ छियै है दोसर केस कऽ देबो केस कऽ देबो हम आइ कथी ला केस करू छोड़ चलो आइ छोड़ के चल चल गए चलो चल नहीं कान यो बाजी नहीं कानू अच्छा नहीं घर घर में लऽ जेबो। दोसर लड़का खोज के बियाह कर देब आ नहीं तऽ अपने लग में हमरे लग में रहब केना बाप करब रे बाप। अरे जो ना घर में आ सब ठीक भऽ जेतै हमर से चलि गेलै हमरा छोड़ के हम केना करब अरे दोसर से कऽ देबो आइ चुप ओहे रह गोरका सियासन के सिया कर देबो भौजी हे हमर से बड़ चिकन गोर रहिए ई तऽ मोच कथी ले के- छोड़ के चलि गेलो ई मोच के कारण ये तऽ मोछ नहि हेतै तऽ राख दियौ कि ना सिया छोड़ के चलि गई गेलो तऽ बुची गई ओकरो से गोर धक धक करो वाला से कऽ देबो नहि तऽ ई सिया बिना एक दिन नहि रह सकतै तऽ कथी ले गेल हमरा हमर से हो कतऽ चलि गेल ऐ चलू ले जा।